दिन खातिर हमरा बेटा के दऽ दे। हाँ। ए, की बाजै छौ तू चाचा ढोर बच्चा? बाबुआ छै रे, रे लटकन। हाँ बाबू। रे आता की करी सुतल सुतल तू? अब कथी करिए त कनिया? अन्ना दिन दुनिया जे त तोहार। अब की करिए त का है? बैठे ने बैठ। अरे कहलियौ पंचायत भवन में जे है फॉर्म भरा रहलै हन। अच्छा। प्रधानमंत्री आवास योजना के। अच्छा। पूरा गांव के लोग सब जे है फॉर्म भरि रहलै हन, बुझली? हाँ। 2.5 लाख रुपया के बात है का, ताहि दुआरे जल्दी जे है कागज पत्र निकालि कऽ दीही आ फॉर्म भरवा दै छियौ हम। बाबू सब बात तू जानैत हक, सब हमरा से ही बात पूछै छै। हमर कनिया पर पंचायती बैठा कऽ हमरा छोड़ कऽ चल गेलै नहीं है, तो ओकर आधार कार्ड आर सब उ ले गेलै हन जरे, तऽ हम कहाँ से दिए? जकरा कनिया है ओकरे घर मिलै छै, जकरा कनिया नहीं ओकरा घर न मिलै छै। हमारा गांव अपना गांव के बात नहीं हो। से तऽ तू सहिए कहै छी कि महिला के नाम से भेटै है घर दुआर। लगना के बेटा के मिले हन घर, ओकरा मिलतै खाली ओकरा बियाह न होलै हन तऽ कैसे मिलतै उ लगना के? नहीं मिलतै ओकरा ना, ओकरा तऽ नहिए मिलतै। लेकिन अपना तऽ 2.5 लाख रुपया जे कनिया रहितै आँय तऽ मिलतिकै ना। हमरा बियाह होल में अखनी दिक्कत के सामना करे के हो रहल है। सुन बोलो ना। भले कनिया ओ लहिरा चलि गेलौ झगड़ा झाँटी कऽ कऽ, लेकिन ओकर आधार कार्ड बैंक पासबुक सबटा दे डॉक्यूमेंट तऽ घरे में न होतै। बाबू कुछो न हमरा जरूर, सब लऽ कऽ चलि गेलै, सब लेकर चल गेल हो। बड़ा तेज दिमाग के रहो। बुझियौ आँय होशियार रहो, बहुत होशियार। 2.5 लाख रुपया जे दऽ दितौ तऽ लट दही तो आगे है बिल्डिंग पिटवा देतौ मकान, आ बढ़िया जकाँ दुनू प्राणी ओहिमे रहिता। तब हमरो श्रद्धा रहे कि एक छत के घर में रहती रह। आ ओ तऽ झगड़ा झाँटी कऽ कऽ जे कनिया तोहर चलि गेलौ कऽ पर पंचायती बैसलै छुट्टम छुट्टा से भऽ गेल है कऽ। ई दलान में बैठल है कि घर में जाके सुतै छी, हमरा मन लगै नहीं छौ झोपड़ी में। कहलियौ बेटा की बोलो ना। देख अगर 2.5 लाख रुपया लिए के हो हाँ। तऽ तू ससुरार जो, ससुरार जो, ससुरार जाके। हाँ आ ससुर के जे भरि पाँच के हाथ पैर छानि ली है। हाँ बाबू कहीं दोसरा शादी कर देलकौ तब? ए अच्छा तू मामूली बुझै छी रे आँय रे, दू बहुआ भऽ गेलै उ। अच्छा। है ना? हाँ। दूगो दूती शादी भऽ गेलै ने ओकरा, हाँ, हाँ। ओकरा जल्दी नहीं होतै, ताहि दुआरे तू जो ससुर के गोड़ पकड़ि लिअ ना, कहन कि बाबूजी जे है बेटी के विदागरी अहाँ कऽ दियौ, जे हमरे में सब गलती छलै का, अब आइ दिन के बाद एहन गलती सलती नहीं होतै, है ना? तब ससुर के जाकर कहबै कि सब गलती हमरे में है। हाँ हाँ। जे अब गलती न होतै। ना होतै कि नहीं तो कोल्हा के लऽ एबै ना 2.5 लाख रुपया तो आज है बनि जेतौ। हाँ 2.5 लाख वाला बात है। बिना बहु बहु नहीं रहतौ तऽ मिलबे नहीं करतौ, किया तऽ बहुए के नाम से भेटै है तऽ बहु रहतौ ने मिलतौ। हाँ हाँ बहु रहतौ तब ने। क्या दुआरे तू आइए जो सोचे जो आ कन्या के विदागरी करा के लऽ जा, ठीक छै? जाचियो तऽ। ठीक। एहे ड्रेस में जाचो, हम बदलबो आर ना। हाँ जो तोरा जेना मन को तेना जो। हम ऐसे ही जाचियो। लेकिन कन्या के विदागरी करा के ला। जाचियो तऽ बैठो। लेकिन 2.5 लाख रुपया के बात है कि सब आदमी घर बना लेते गांव में, या अपने सब छूट जेबे। छूट जेबै। एहे डाटी में रहतौ। पिछुआ जेबही। एहे देखै छी घर द्वार किया नहीं अपना? बड़ा दिक्कत है। क्या दुआरे? जाचियो हम तऽ। जो भगवान भगवती करे जे हमरा पुतहु के मती दै, जे सुहरदे मन से जे विदाई भऽ के चलि आबे देब। 2.5 लाख रुपया के बात है का, जखने 2.5 लाख रुपया भजतै चारि दै एते पर जे पिलर दऽ के घर छनबा देबै का, कियाकि घर के बिना बड़ बिलल्ला भऽ रहल छी का। आइ देखै छी हमर जुआन बेटा खटिया पर आके बैसल रहैया एखन मालवला बथाना। घर जे है शोभा होइ छै, घर शोभा होइ छै, बिना घर के कोनो शोभा नहि। एको गो बैगन में जे है नहीं देख रहल है बैगन लटकल, अब चोखा ले जे खोजि रहल छी एको गो बैगन भेट जैतै चोखा हम बनै छी तऽ। आ से बेटबा दाई के धिया पुता सब की करै है, सब जे है बैगन तोड़ि कऽ लऽ कऽ चलि जाइ है। आँय एको गो पेड़ में नहीं है बैगन लटकल, एको गो पेड़ में नहीं है। देखै छी? बुझाइ रोज पेतर के लऽ जाइ है, तरुआ पेतर के खाइ है, तरुआ तैर कऽ। बाबू पकड़े धुआं रे। हो बाबू तू यहाँ बैगन खेत में हम हुआ हैरान हो कहली। इधर इधर इधर। आ तब डेरा पर खोजैत रही हम खेत में, की जाने गेलै कि तू खेत में हको। की भेलै बता ना, बैगन छलै खोजै ला? डेरा पर से खोज। अरे यहाँ बैगन खेती में आयल छलै का, कहले दू गो तोड़ि कऽ चोखा बनेबै। ई छोड़ो ना, एको गो पेड़ में बैगन नहीं। बैगन बैगन के छोड़ो ना, जे काम से गेलियै हुआ हमरा तऽ ससुर लाठी लेकर रखल। समझिए हमर रे। बड़ा की कही, बड़ा स्थिति खराब तऽ है। कन्या के विदा की नहि केलकौ? विदा कहाँ से कलको, लाठी से रखतन कोहन हमरा। ओ तोरा हम की कहलियो कि हम न जबो, जब पर पंचायती पूरा चीज हो गेलै, कन्या चल गेली है तू छोड़ कर, तो फिर तू हमरा जबरदस्ती इंदिरा आवास के चलते हमरा ससुरा पे चला, ई जो 2.5 लाख रुपया चलते। तऽ नहि देलहुँ, विदा की केलकै? न विदा करबे न कर। रखे दी, वो अपना बेटी के कह दी रहै है तऽ रखे दी, रखे दी, छोड़ ओकर तू जे है आशा आब छोड़ दे। केना होते काम बोला ना। लेकिन यार 2.5 लाख रुपया हम लऽ कऽ छोड़बै सरकार से। दिमाग लगाबऽ तू। हाँ तू तो पुराना आदमी हखन एकदम। उएह तऽ कहै छियौ, एक दिन के लेल जे है तोरा बहु हम भरे पर दिया दै छियौ। देबा दे, देबा दे। एक चाहे 500 लै चाहे 1000 रुपया लै, एक दिन के बहु हम तोरा से दिवा दै छियौ, आ ओकरे लऽ कऽ तू फोटो घिचा ली है आ फॉर्म भरि दी। कोई के कनिया हमरा एक दिन ला देबा दहो, फोटो खिचबो। हँ तें ने कहै छियै, हमरा संगे चल तू, है ना? गाँवमे चलै छी आ केकरो बहु होबे करतै, ओकरा हम कहबै जे एक दिन के लेल बने दियौ, ओहि ले 1000 लेब तऽ लऽ लिअ। आहो बाबू, एक दिन ला कनिया तू हमरा कोई के देबो तो देतै, फोटो खींचे देतै नहि तऽ फोटो घिचा कऽ बस फॉर्म भर दे आ दऽ दे, भऽ गेलै। हाँ हाँ। आ जहिया पाइ भरे के समय होतै एक दिना के फेर कहबै जे पाइ भरे दऽ दियौ। हाँ बात भऽ गेलै। दू किस्ती में उठै छै पैसा। हाँ चल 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 चलो चल आ जल्दी। चनमा छै रे, रे फूली चनमा। के छौ? हम छियौ घरवा काका। आ काका प्रणाम काका। प्रणाम प्रणाम। केना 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 याद केलहुँ? प्रणाम भैया। कथी के दाई तोर केहन चलि रहल हौ? चलिए रहल छै थोड़ा सा। मकान जे पिटवा लेले हरे। चिंगारी में कमेलिए ना, कमेलिए जे अनफेल पैसा कमा ले। तें दुआरे तऽ पूरा दिल डोल में रहै छै तू। के छै यौ? अहाँ जाउ ने, बस जाइ छियै। ढोरबा चा आयल छथिन। प्रणाम प्रणाम प्रणाम। हम छी ढोरबा ससुर गाँव। आ ई की जाने गेलै ससुर जी? हाँ हाँ नमस्कार नमस्कार बौआ। सुन देख, हमर बेटा के जे है घरवाली छै, दुनू प्राणी में झगड़ा झांटी भेलै के तरुआ तोरे खाती। हाँ तऽ झगड़ा झांटी करना तो आम बात छियै ना। उठा पटक भऽ गेलै, मारा पीटी भऽ गेलै, ताहि दुआरे एकर बहु जे है मुँह फुला कऽ लहिरा भागि गेलै। इतना गो मुंह इतना। ई अच्छा बात पर छियै। पंचायती बैठ गेलै, थाना तक केस चले, बात चलि गेलै थाना तक ला। थाना तक थाना है ना, छुट्टम छुट्टा वाला बात भऽ गेलै है ना। तऽ एकरा भेजने रहियै जे ससुरारि जो आ कनिया के विदागरी करा कऽ लऽ अइहे। हाँ ससुर के गोर पकड़ि लिहन जे भेलै से भेलै, गलती माफ कऽ। हाँ गेबो कलिए हम, लेकिन गोर पकड़े के जगह लाठिए पकड़ बाबू। हाँ लाठी से रखहन तऽ फेंक देलखिन ना ना कह। देखो ई सब तऽ नाजायज बात छियै। ओ तैयार नहि भेलै। तें दुआरे बौआ तोरा कहै छियौ कि अपन कनिया जे है एक दिन खातिर हमरा बेटा के दऽ। हाँ है की बाजै छौ तू चाचा ढोरबा चा? ना बुझलहो, पहले बाबू के बात पूरा समझो। हाँ हाँ तब तू कुछ बोल। अरे हम सब समझै छी। एक दिन में तोरा कनिया के की हो जातो हो जब ले जाबो तब? हाँ। एक दिन की एक रात में बहुत से बहुत कुछ हो जाइ छै। केना तू जब बाबू कह अरे रहल खाली तोहर कनिया जेतै आ हमरा बेटा के संगे फोटो घिचा लेतै घर लग खड़ा होकर। अच्छा। है ना, फॉर्म भरा जेतै आ तकर बाद तोरा कनिया के रिटर्न कऽ देतै। कथी के फॉर्म हो? अरे वएह नहीं, प्रधानमंत्री वाला जे आवास वाला जे फॉर्म भराइ छै, घर ना मिलै छै। 2.5 लाख रुपया वाला। इंदिरा आवास। हाँ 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 वएह आवास के बारे में कहै छियौ। एक बात एक बात कहियो, एक बात सब आदमी के डरे जे सब बिल्डिंग पिटाइ तऽ हमर घर पिटेबे नहि करत, तें दुआरे कहै छियौ का। एक बात कहियो ढोरबा का? हाँ। तोरा तनको लाज बीज नहीं लग रहा? आ ओइ में लाज के की बात है? कथी के लाज? दोसर के कह, सुन तू सुन तू सुन, दोसर के कनिया के तू जे कहै छहो। सुन भैया, गुस्सा के बात है। बाबू दिमाग लगलखिन। ओ दिमाग लगलखिन तऽ हमर दामाद खराब हो जेतै तऽ तू जानै छौ हम अपन कनिया तोरा केना दे दियौ? बेटियो वाला कुछ तोरा दामाद। हां चुप आ चुप। अरे की तोरा की मन में हो से कह। आय ई हम कहै छै घर में लऽ के चलि जा हमरा अपना बेटा के। तोरा हम कनिया के घर में ले जेबो कि फोटो खाली घिचाबे के है। अरे तऽ हम तोरा फायदा के लेल हम अपन कनिया के काहे दे दियौ? ओहिमे जे कहबी से तोरा मिल जेतौ। हाँ 500 ले चाहे 1000 ले चाहे 1500 ले चाहे 2000 ले। आहो ढोरबा का, ऐ तू चुप कर, तू मुंह बंद करके रख। बाबू से बतिया। ढोरबा का, हाँ इंदिरा आवास में कते पैसा मिल रहल छौ? 2.5 लाख रुपया। कम लगतै। अरे ये स्कीम छुपायल जाइ है, स्कीम बताए खोल। हां, 50,000 में से मांगवाई देतै। चुपचाप रह, चुपचाप। नहि देबै। हो जेतै। अहाँ ढोरबा का। हां हां। तऽ हम कहलहुँ कि 2.5 लाख रुपया मिल रहल छै। हां हां। आ एक दिन खातिर तोरा हम अपन कनिया के दिए फोटो घिचाबे। बस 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 बस। बाबू के आइया। ना तू कनिया हमरा समझलौ। अहाँ चुप, अहाँ हम चुप। के जब के साथ अरे अहाँ चुप, पगला हम गेलियै, बात कर रहल छी। खराब हो गेलियै। कोन भौजी दिमाग अहाँ तऽ बचबे नहि करै, चप्पल खोल के मारब हम। आ दुनू जे आदमी खिंचा लेबै, एकटा फोटो हम, एक फोटो तू, तऽ दूओ नाम पर मिल जेतै। हम अढ़ाई नहि दूना जाय वाला 5 छी, लाख। सुन लियौ कान खोल के। 5 लाख मिल जेतै। हम नहि जायब कतौ। तऽ हमहूँ तोरा बहू संगे फोटो इहो घिचेतै, दूगो नाम पर पास करबै के 2.5 लाख रुपया। खाली फोटोए ने खिंचब हो। बस बस। बाबू की है रे? की है? ओ तनी फरियाबो फरियाबो जल्दी। ई किए ना जाय औलाद के तू ले हो। जेबे नहि करब। केना बीच में बाबू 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 टांगर आ दै छौ। की विचार होता? हमर विचार छै अगर तू अपन बेटा जोड़े हमर कनिया के फोटो घिचेब हो, हाँ, 50,000 टका हमरा दे दियो, आ तू अगर खिंचबै छौ हाँ। तो 50,000 1 लाख टका दहो, आराम से ले जाहो। हे बॉय, ज्यादा खाली फोटो खिंचबैयो। ई ज्यादा कहि रहल हन, ज्यादा तू पैसा कहि रहलियै का? उएह तऽ कहलियै। सुनो, सरकारी एक मतलब तू गवा दे तनी हम पर जाओ। तो कथी फुसुर फुसुर करै छौ? चन बात ई है कि ओतौ घूस घास दिए पड़तै ऑफिस में ना, तऽ खर्चा बहुत है का, बुझलही? ताहि दुआरे दुनू बापू से 5-5 हजार रुपया लऽ ले। हाँ। होली चन हमरे नाम न छियै यो। हमरा एकदम शॉर्टकट में फुलावल चाहै छौ, हम इतना में नहीं मानबो। गाँव घर के छियौ रे, सादा भाती चले तोरा पप्पा संगे। हम बुझलियै, बुझलियै बात के, आ गांव घर के छौ, लेकिन तोरा 5 लाख दिया रहल छै। आ रहल छै तऽ फेर आ ऑफिसर सबके दिए पड़तै ना। 50-50 दहो ना। अरे कुछ हमरो मिला जुला के करहो। मिला जुला के चलो ना। अरे हमहू तऽ बेटे भतीजे न छियो। हटा, 20,000 रुपया देलू, हटा हटा हटा। 10-10 हजार दूनी। बस भऽ गेल, हटा। खाली फोटोए खिचिया हो। बस, कुछो नहि, कुछो। और कुछ ना करू। एकदम पूछ लै छियै। कुछ। धिया पुता सबके जेना कते छी? हम नहि अब जायब धिया कतौ। पुता छियै हमर तऽ अहाँ रहतै तऽ कतौ। बचबे नहि कर से कह दै छी। सेहो ना कहै छी कनिया हे। देखियौ देखियौ। खाली अहाँके संगे फोटुए घिचायब। चरकाइए देबै बुढ़ो मनसा कऽ तू देखिहे। काका, अहाँ चुपू न, बात कर रहल छियै। कोला कोला तोरे बच्चो सब खसतौ तोरा बुहा पोता ने तन। बतिया ना, मैनेज करहो ना तू। बुझियौ आइ वहाँ पोता कहि देलकै ससुर के। बात छियै ते। कथी कथी बोलैया? अरे ठेकेदारी में ते एते रुपैया कमाई तऽ रहल बंद कऽ देबै, छियै। हाँ? देखियौ देखियौ। आ फोटो के सीधा दोसर कुछ कर देता। अरे कर दही। आ देखियौ देखियौ, एक के दिन के तऽ बात छियै। तू चुप कर न बौआ रे, हमरा काहे ना तू डर पहिले- में नीमक रगड़ल छै। पहले तू दुनू कनिया, 20,000 रुपैया भेटत तऽ पैर में के पायल गढ़ा लेब, नाक में के कान में के नथिया। झुमका गढ़ा लेब, कान में के। ए कह तो बियाह कऽ लै छी आ मांग में सिंदूर फड़ा दै ना छी। ना ना ना, ओ अरे काम फोटो घिचाबे के बियाह नहि छियै। करतै, बियाह नहि करतै। खाली फोटो घिचाबे के छियै बस। 50,000 फोटो। रुपया दऽ, हम जाइ छी। नहि नहि नहि। 10,000, 10,000 बात भऽ गेल है। एते आउ। की? खाली फोटो के बात छियै। हाँ। एकटा फोटो छौड़ा जोड़े आ एकटा फोटो टक्का जोड़े खिचाबे ई के। बहुत पता जोड़ खिचा हाँ। के है ना। अरे फोटो खाली। हाँ हे। 10-10 हजार दे रहल छै, 20 हमरा- हजार टका दे रहल छै। हमर बेटा के बहुत झा कऽ के भागि गेलै लहिरा। मजबूरी हमर छियै। जे एना छोड़ा के बहुत छोड़ के नहीं भागते तऽ की होतै? पूछता आर अगरबत्ती आ लऽ हमर के बुढ़िया सबेर सकाल धोतिया मरि गेलै, टिंगा बिदर फुलबरिया छै। कुछो ना, कुछो ना। दियो चल जथिन ना। अरे खाली लमका अरे चुप बैगन कर के बौआ। तरुआ के चलते भाग ले। देखियौ। के दैया के लाज के बात बजै छथिन, दूर जा। हाँ, तरुआ खा दुआरे झगड़ा भेलै। फरिया के कह। कहलकै फोटो घिचबै ना, कुछ नहीं ना। ना हम मारा फोटो घिचा। काका, हाँ। कनिया के तऽ हम मना लेलहुँ। हाँ। खाली फोटोए खिचियौ। बस बस। एकरा अलावा कुछ नहीं। बुझ रहल बाबा, छौ हम कुछ की नहीं करला होतै। कहै चाहै छियौ। दायाँ बायाँ कुछ नहीं होता। एकरा अलावा जे कुछो करते ने तऽ कोदारी लेबा, दुनू के गर्दन के उड़ेर देबै। हाँ। खाली एना क के धऽ कऽ हाय हाय हाय। फोटो फोटो। फोटो फोटो खिचेतै फोटो। अपन दे न करे है, अकेले में की करते अच्छा यो? ठीक। आ कुछो न करतियै। बाबू हमर रहतथिन ना हुआ। ऑफर या नहीं कर तऽ पंचायत भवन। अहाँ के बाबू तऽ अपने बड़का छिनार है, कल ओकरा की कहबै हम? हे, फेर हमर पतिता के अहाँ अरे चुपू न यो। हमर बाबू ऐसे बूढ़ वृद्धा के बारे में की कहै छी? लऽ जाइ छी। काका, लऽ छौ कनिया के हम। अखने ले जेबै? अखने अखने। तऽ सरिया के ले दियै आँय? एके तऽ हमरा कनिया छियै आ फोटो घिचा के। सुनू ना, धिया पुता से कानते खाना बना के खिया दे। अरे धिया पुता रे, आ बकरी आनिये ना। बकरी के देख ला। सब हम हम ले चलब। ई बुढ़बा मन से किया पहिले हमरा संगे फोटो पहिले घिचेतै। हमरा संगे खिचाते। जा जा जा। पहले हमरा फेर तू घरवा कर का? करबिही सुना ना हम जा रहल छी धियो पुता अहाँ तन जल्दी आब एकदम। फोटो खिचबा के देखै छी ई कहे पहिले हम खिचेबै मनसा पहिले हम ना खिचेबै उलिया से उड़ेर देबो देख लियो घर पे एबे नहीं करबो हम हाय हाय ए, बाबू। No, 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 no. ये तो फंस गेलियो ले जा खाली फोटोए खिचिया घरवा का फोटो फोटो हाँ हाँ हाँ, खाली फोटो एक दिन में ठीक खाली चल, फोटो चल, सरिया के एकदम ओरिया के धिया ले जाओ। पुता के देखो खाना अरे बना हम के खिया सब- दे चलो चलो रे धिया पुता रे चल आ आ मम्मी चल गेलो एक दिन में आ जतै फोटो खिचा के ए, कितना पैसा मम्मी लेतै कानबही ना ना तू चीज लेतै मम्मी ना ना कानबही चीज लेतै मम्मी इतना पैसा गेलै लाबेला कानिए ना चल घर चल।